चलू आइ अपना सब जे छै से मैथिली के किछु टेस्ट देखबै, जेकि अपना सब ऑलरेडी पढ़ि रखने छियै, रिविजन करबै। आ जेनाकि बता देने छी जे अहाँ सब मैथिली 3 दिन यानी सोम मंगल बुध आ बृहस्पति शुक्र शनि अहाँ सब जीके जी एस चलत, तो अहाँके चलबे करत। लेकिन आइ जे छै देख लै छी अहाँ सब जते पढ़ने छियै तऽ की कते अहाँके सब याद अछि। तऽ चलू प्रश्न के जे छै फटाफट स्टार्ट करै छी और समय नहि लगाबै छी और जे छै अहाँके क्वेश्चन के स्टार्ट कऽ रहल छी। अहाँ सब लाइव आंसर दैत रहबै अहाँ सब। एक मिनट रुक जाओ कनि अहाँ सब। चलू अहाँ सब क्वेश्चन देखा रहल है ना, अहाँ सब क्वेश्चन देखाइत हैत। पहिल प्रश्न कहैया कर्नाट वंश के स्थापना कतय भेल? कर्नाट वंश के स्थापना कतय भेल? काठमांडू में, पटना में, सिमरावगढ़ में या फिर कतय भेल? उत्तर अहाँ सब देनाइ शुरू कऽ दियौ फटाफट, ज्यादा समय अहाँ सब नहि लियौ और उत्तर देनाइ अपन शुरू कऽ दियौ। कर्नाट वंश के स्थापना कतय भेल अछि? काठमांडू, पटना या फिर सिमरावगढ़? आवाज तऽ अहाँ सब सुनि पाबि रहल छी ने बढ़िया जेना? अहाँ सब उत्तर देनाइ शुरू कऽ दियौ। अगिला क्वेश्चन तऽ बढ़ि रहल छी अब हम। चलू एकर सही उत्तर अहाँके आयत सिमरावगढ़। की आयत अहाँके? सिमरावगढ़। सिमरावगढ़ सी होयत। की होयत? सी। सी the right answer. जी बिल्कुल सी होयत। जी श्वेता जी है ना, सी होयत। अगला क्वेश्चन, अगिला क्वेश्चन कही अहाँके कर्नाट वंश के स्थापना के केने छथि? विक्रमादित्य छठम, नान्यदेव, हर्षवर्धन या के केने छथि? चलू अहाँ सब उत्तरो अहाँ सबके आबऽ लागल अछि है ना। उत्तरो के देखऽ पड़ैया हमरा जे छै अहाँके उत्तर अहाँके एकदम आयल अछि। श्वेता जी एना नहि देल करियौ, बी आ बी, दू के बी आ पिंकी जी एना लिखल करियौ है ना, ई सही नहि रहै छै, लिखियौ दू के बी है ना। जे उत्तर अहाँके बिल्कुल सही अछि। किया तऽ अहाँके उत्तर अहाँके अछि दू के बी यानी नान्यदेव। के हेता? नान्यदेव, नान्यदेव बी होयत, बी नान्यदेव बिल्कुल सही है। अगला प्रश्न, अगला प्रश्न कहिया कर्नाट वंश के द्वितीय राजधानी कतऽ छल? जनकपुर, मुजफ्फरपुर, दरभंगा, उपर्युक्त में से एक सौ अधिक या फिर उपर्युक्त में से कोनो नहीं, की होयत? कर्नाट वंश के द्वितीय राजधानी कतऽ है? उत्तर एना दियौ, 3 के की हेतै? जी एकदम सही जवाब अछि पिंकी जी, लेकिन अहाँके हाँ, बिल्कुल एकदम सही अछि। की हेतै? दरभंगा। पहिल राजधानी कतऽ छल? तऽ सिमरावगढ़, तऽ दोसर राजधानी अहाँके दरभंगा। सिमरावगढ़ कतऽ छल? नेपाल में। दरभंगा दोसर राजधानी, एकदम सही जवाब अछि दरभंगा, सी होयत दरभंगा। बहुत बढ़िया। अगिला प्रश्न, नान्यदेव ककर सहायता सँ अपन शासन स्थापित केने रहथि? चोल राजा के, पाल राज के, चालुक्य राज्य विक्रमादित्य षष्ठम के या फिर उपरोक्त में से एक सौ बेसी या फिर उपरोक्त में से कोनो नहीं, की होयत? नान्यदेव ककर सहायता सँ अपन शासन स्थापित केने छलथि है, की होयत? एना सही नहि होइ छै पिंकी जी, कहलहुँ एकदम तो एकदम पिंकी रॉय क्वेश्चन नंबर डालि के उत्तर देल करियौ। सी फी ओहिसँ पता नहि चलतै कोन आंसर दै छियै अहाँ। हँ, जेना दै छियै श्वेता ओना उत्तर देल करियौ। 4 के सी या फिर ना सी सी लिख दै छियै। जी बिल्कुल, ओना नहि पता चलै छै ने जे अहाँ ककर दऽ रहल छियै। जी बिल्कुल, किया तऽ अहाँके चालुक्य राज्य विक्रमादित्य खष्टम, बिल्कुल सही है, बहुत बढ़िया। सी अगला प्रश्न, कर्नाट वंश के शासन काल कते धरि स्वतंत्र रहल अछि? 1097 से 1324 ईस्वी धरि, 900 से 1200 ईस्वी धरि, 1050 से 1400 ईस्वी धरि, या फिर उपरोक्त में से एक से बेसी, या फिर उपरोक्त में से कोनो नहीं। की होयत? जी बिल्कुल, बिल्कुल पिंकू कुमारी के उत्तर सही छनि। कर्नाट वंश के शासन के बात करी यहाँ के 1097 ईस्वी से स्टार्ट भेल और यहाँ के चलल 1324 ईस्वी। जी बिल्कुल सही है श्वेता जी, बहुत बढ़िया। की होयत अहाँ के? ए भऽ जायत अहाँ के, ए is the correct answer है ना, ए भऽ जायत। ए हो जायत, ए is the right answer. अगला प्रश्न, कर्नाट सेना के एक प्रमुख सेनापति के छला जिनकर नेतृत्व में नेपाल पर आक्रमण भेल? अहाँके हर्षदेव छलथि हैं, विक्रमादित्य छलथि हैं, चंडेश्वर ठाकुर छलथि हैं, उपर्युक्त में से एक सौ बेसी छलथि हैं, या फिर क्यों नहीं छलथि हैं एहिमे सब? की हेता? यानी प्रश्न कहैया कर्नाट सेना के एक प्रमुख सेनापति के छला जिनकर नेतृत्व में अहाँके नेपाल पर आक्रमण भेल छल? क्यों है छठा के? प्रश्न बहुत आसान अछि। नहीं, बिल्कुल नहीं। अहाँके बात करी तऽ कर्नाट सेना के एक अहाँके प्रमुख सेनापति छलाह चंडेश्वर ठाकुर। के छलथि? चंडेश्वर ठाकुर, जिनका नेतृत्व में जे छै अहाँके नेपाल पर आक्रमण कयल गेल छल। ई अहाँके बहुत हुनकर क्लोज सेनापति छलखिन हेँ चंडेश्वर ठाकुर, और जे छै अहाँके साथ ही साथ बहुत विश्वसनीय छलखिन हेँ, तैं लऽ कऽ उत्तर एकर भऽ अहाँके चंडेश्वर ठाकुर। पढ़ेनो छी अहाँ सबके पूरा ये के गलती नहि हेबाक चाही छल। सी हो जायत, C the right answer, C. अगला प्रश्न, कर्नाट वंश के राजा लोकनि अपने के कुल उपाधि से संबोधित करैत छलाह। कथी से कोन उपाधि से संबोधित कैला? तऽ मिथिलेश्वर के, महाराजाधिराज, चक्रवर्ती सम्राट, उपर्युक्त में से एक साधिक, या फिर उपर्युक्त में से कोनो नहीं। प्रश्न सुनियो गौर से। प्रश्न कहैया कर्नाट वंश के हुन राजा छलथि है जे अपने आप के जे छै से उपाधि से संबोधित कयने छलाह? ओ छलाह अहाँके मिथिलेश्वर, महाराजाधिराज, चक्रवर्ती सम्राट, की छल अहाँके? 7 के की भऽ जायत? एते आसान है तैयो गलत। कर्नाट वंश के शासक अपना आप के छै मिथिलेश्वर। कौन सा? मिथिलेश्वर। जी पिंकी कुमारी एकदम सही जवाब, मिथिलेश्वर के उपाधि से संबोधित कहने छला, है ना। चक्रवर्ती सम्राट अपना सब एहिठमा नहीं चले छै, है ना। महाराजा धीराजो नहीं चले छै अपना एहिठमा, कोन चले? मिथिलेश्वर। ए भऽ जायत, A is the right answer, A, A is the right answer Mithileshwar ji, बिल्कुल सही है, बहुत बढ़िया। अगला प्रश्न, प्रश्न कहैया कर्नाट वंशक समय में मैथिली भाषा पहिल लिखित ग्रंथ कौन छल? विद्यापति पदावली, वर्ण रत्नाकर, रामचरितमानस, उपर्युक्त में से एक सौ अधिक, या फिर उपर्युक्त में से कोनो नहीं। की होयत? प्रश्न है, कर्नाट वंशक समय में मैथिली भाषाक पहिल लिखित ग्रंथ कोन छल? बिल्कुल नहीं। अगर सही जवाब होत अहाँके वर्ण रत्नाकर, यानी कर्नाट वंशक समय में मैथिली भाषाक पहिल लिखित ग्रंथ अहाँके वर्ण रत्नाकर छल। कोन छल? वर्ण रत्नाकर। बी भ जायत, B, B the correct answer. Karnat वंशक समय में मैथिली भाषाक पहिल लिखित ग्रंथ कोन छल? वर्ण रत्नाकर छल। गलती केना भ रहल अछि? देबाक चाही। अगिला प्रश्न, गंगा देव के शासन काल में कोन शहर द्वितीय राजधानी बनल? काठमांडू, मुजफ्फरपुर, दरभंगा या उपर्युक्त में से एक सौ अधिक या फिर उपर्युक्त में से कोनो नहीं? की होयत? प्रश्न कहैया गंगा देव के शासन काल में कोन शहर द्वितीय राजधानी बनल छल? है ना? काठमांडू बनल छल, मुजफ्फरपुर बनल छल या फिर अहाँके दरभंगा बनल छल? कोन बनल छल? कोन बनल छल? अहाँके अहाँके की हैत? अहाँके दरभंगा। की होयत अहाँके? दरभंगा। बात करब गंगा देव के जे छै अहाँके गंगा देव के शासन काल में द्वितीय राजधानी अहाँके दरभंगा बनल छल। कोन बनल छल? दरभंगा। सी भ जायत जी, बिल्कुल। 9 के सी the correct answer. बहुत बढ़िया। अगला प्रश्न, अगला प्रश्न कहिया अहाँके कर्नाट वंशक अंत के ककर आक्रमण से भेल छल? मुगल साम्राज्य के, दिल्ली सल्तनत के, ब्रिटिश साम्राज्य के या फिर उपरोक्त में से एक सौ बेसी या फिर उपरोक्त में से कोनो नहीं? की होयत? है ना? यानी प्रश्न कहिया कर्नाट वंशक अंत जे छै ककर आक्रमण से भल छल? मुगल साम्राज्य के आक्रमण से, दिल्ली सल्तनत के आक्रमण से, ब्रिटिश साम्राज्य के आक्रमण से, ककर आक्रमण से? चलू एकर उत्तर की बताएंगे? एकर उत्तर बताएंगे दिल्ली सल्तनत ना। दिल्ली अहाँके बतेने रही ना जे कर्नाट वंश के जे छै अहाँके तहन हरि सिंह जाइ छथिन हुनका पीछे दिल्ली सल्तनत जे छै घेर लै छनि तऽ वएह आक्रमण करै छै अहाँके दिल्ली सल्तनत ना कहने रही ना जी। बिल्कुल दिल्ली सल्तनत जी, बहुत बढ़िया पिंकू राय जी। दिल्ली सल्तनत के आक्रमण से छै अहाँके कर्नाट वंश के अंत भेल अछि, है ना? बहुत बढ़िया। बी। अगिला, नान्यदेव कर उत्पत्ति केकरा सँ जुड़ल मानल जाइत अछि? बंगाल सँ, कर्नाटक सँ, है ना, मिथिला सँ, ककरा से मानल जाइया? यानी नान्यदेव के उत्पत्ति जे छै से ककरा सँ मानल जाइया? बंगाल सँ मानल जाइया, है ना, कर्नाटक वंश सँ मानल जाइया या मिथिला सँ मानल जाइया? ककरा सँ मानल जाइया उत्पत्ति? वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया पिंकी कुमारी महेश जी, बहुत बढ़िया जी, पिंकी जी बहुत बढ़िया। पिंकू राय जी की होयत अहाँके? अहाँके कर्नाट वंश सँ। ककरा सँ? तऽ नान्यदेव उत्पत्ति जे छै अहाँके कर्नाट वंश सँ मानल जाइया। वएह के चलैत है संस्थापके, वएह चलैत है नान्यदेव। बहुत खूब। अगला प्रश्न, प्रश्न है अहाँके कियो नान्यदेव के कर्नाट कुलभूषण किनका द्वारा कहल गेल अछि? पाल वंश के द्वारा, गहरवाल वंश के द्वारा, सेन वंश के द्वारा, उपर्युक्त में से एक सौ अधिक या फिर उपर्युक्त में से कोनो नहीं। यानी प्रश्न का अहाँके जे छै से नान्यदेव के जे छै से कर्नाट कुलभूषण के उपाधि के देने छथिन या के कहने छथिन? ई प्रश्न अछि। की बात अहाँके? बिल्कुल नहीं। एहिमे महेश जी, पिंकू रॉय सबके गलत अछि। जी पिंकी जी बहुत बढ़िया जी, पिंकी दोनों के एकदम सही अछि। सेन वंश की बात अहाँके? सेन वंश के द्वारा, सेन वंश। बहुत ही बढ़िया, सेन वंश द्वारा यहाँ के उपाधि देल गेल छल। बहुत ही खूब। अगिला प्रश्न, नान्यदेव अपन पहिल गढ़ कतऽ बनौने छलाह? दरभंगा में, सहरसा में, नान्यपुर चंपारण में। कतऽ बनौने छलाह? नान्यदेव अपन पहिल गढ़ जे छै कतऽ बनौने छलाह? दरभंगा में, सहरसा में या फिर अहाँके नान्यपुर चंपारण में। उत्तर गड़बड़ आबि रहल अछि, उत्तर सही नहि आबि रहल अछि, ध्यान दियौ। जी बिल्कुल एकदम सही जवाब छै पिंकी कुमारी के, नान्यपुर चंपारण में। बहुत बढ़िया जी ज्योति जी, ज्योति जी के भी उत्तर बहुत बढ़िया, एकदम सही जवाब है किया ताके नान्यपुर चंपारण। बहुत खूब, की बात छै ज्योति जी, आबैत देर एकदम झंडा फहरेनाइ शुरू कऽ देलखिन। बहुत बढ़िया। अगिला प्रश्न, प्रश्न कहैया नान्यदेव अपन राजधानी कखन सिमरावगढ़ स्थानांतरित कयलनि? 1093 ईस्वी में, 1097 ईस्वी में, 1122 ईस्वी में। कहिया केने छलाह? बहुत बढ़िया जी बिल्कुल, पिंकी कुमारी पिंकी रॉय जी एकदम दोनों हाथ दोनों के उत्तर सही अछि। जी ज्योति जी, नान्यदेव अपन जी महेश जी एकदम बहुत बढ़िया, नान्यदेव अपन राजधानी जे छै 1097 ईस्वी में अहाँके सिमरावगढ़ स्थानांतरित कयने छलाह। बहुत ही खूब, बहुत बढ़िया, बी भऽ जायत। अगिला, कोन राजा नान्यदेव पर आक्रमण कयलनि जकर उल्लेख अहाँके बेरी घाटी अभिलेख में भेटैत अछि? यशकर्ण, लक्ष्मण सेन, हर्षदेव। की होयत? प्रश्न कहे अहाँके कोन राजा जे छै से नान्यदेव पर आक्रमण कयलनि जकर उल्लेख अहाँके बेरी घाटी अभिलेख में भेटैत अछि? 16 के की होयत? 15 छै, सॉरी सॉरी 15, हाँ कथी है अहाँके? ज्योति राज के उत्तर सही छै, सिर्फ ज्योति जी उत्तर सही छै, बाकी पिंकी के महेश के दोनों के उत्तर गलत छै। सिर्फ एकटा ज्योति जी अहाँके जे उत्तर एकदम सही अछि। की बात छै, एकदम सबके एकदम फैल कऽ देलखिन अकेला। बहुत बढ़िया, अहाँके परचम लहरा रहल है एकदम बिल्कुल। यशा कर्ण में, कतऽ? यशा कर्ण में। बहुत ही खूब, बहुत बढ़िया। की है अहाँके यानी जे छै अहाँके यशा कर्ण जे में जे छै अहाँके राजा नान्यदेव पर आक्रमण कयलनि छलाह जकर उल्लेख अहाँके बेरी घाटी अभिलेख में भेटैत अछि। ए भऽ जायत एकदम। ई सब गलती नहि हेबाक चाही। ओना प्रश्न कनि कठिन सेहो छल, लेकिन एहि प्रश्न के जे छै उत्तर देली अहाँके ज्योति जी, बहुत एकदम शानदार उत्तर, एकदम सही जवाब छल। बहुत बढ़िया। अगला प्रश्न, कोन राजा अपन शासनकाल से का शासनकाल में परगना प्रणाली लागू कयलनि? नान्यदेव, गंगदेव, नरसिंहदेव, उपर्युक्त में से एक सौ बेसी या फिर उपर्युक्त में से क्यों नहीं? प्रश्न पहले सुनियो पहले, कोन एहन राजा छलाह जे अपन शासनकाल में परगना प्रणाली लागू कयलनि छलाह? ज्यादा हड़बड़ला से फायदा नहीं होइ छै, कखनो कखनो जे छै ज्यादा हड़बड़ी में गड़बड़ी भऽ जाइ छै। जी बहुत बढ़िया श्वेता जी, श्वेता जी बहुत खूब, श्वेता जी उत्तर सही छनि, बाकी सबके गलत छनि। जी पिंकी कुमारी है ना, की हेतै अहाँके गंगदेव जी, महेश जी गंगदेव हेतै, बहुत बढ़िया। यानी गंगदेव राजा के शासनकाल में परगना प्रणाली जे छै अहाँके लागू भेल छल, ध्यान राखब। अगला प्रश्न, कोन कर्नाट राजा दिल्ली सल्तनत के मदद कयलनि छलाह? नान्यदेव केने छलाह, नरसिंहदेव केने छलाह, या फिर अहाँके गंगदेव केने छलाह? के केने छलाह? प्रश्न कहैया कोन कर्नाट राजा छलाह जे दिल्ली सल्तनत के मदद कयने छलाह? के केने छलाह? जी बहुत बढ़िया ज्योति जी, बहुत बढ़िया ज्योति जी, उत्तर एकदम सही है। के अहाँके नरसिंह देव के केने छलथि अहाँके नरसिंह देव, बी होयत नरसिंह देव, है ना जी ज्योति जी, बहुत बढ़िया। Narsingh Dev is the correct answer. Narsingh Dev एहन राजा छलथि हे जे कर्नाट राजा के जे छै से ओ कर्नाट राजा छलथि नरसिंह देव, जे दिल्ली सल्तनत के जे अहाँके मदद केने छलखिन हँ। ठीक छै, बिल्कुल जी श्वेता जी सही है। अगला प्रश्न, प्रश्न कहे अहाँके 1324 ईस्वी में कर्नाट वंश के पतन के कर आक्रमण से भेल छल? अहाँके अलाउद्दीन खिलजी के आक्रमण से, मोहम्मद बिन तुगलक के आक्रमण से, गयासुद्दीन तुगलक के आक्रमण से, या फिर उपर्युक्त में से एक सौ अधिक, या फिर उपर्युक्त में से कोनो नहीं। की होयत? जी बिल्कुल ज्योति जी कहते हैं कि तो गयासुद्दीन के आक्रमण से, है ना, गयासुद्दीन तुगलक के आक्रमण से जे छै से 1324 ईस्वी में कर्नाट वंश के पतन भेल है। जी महेश जी बहुत खूब, बहुत खूब जी श्वेता जी, बहुत खूब, एकदम सही उत्तर है सी होयत, है ना। गयासुद्दीन गयासुद्दीन तुगलक के आक्रमण से जे छै के 1324 ईस्वी में कर्नाट वंश के पतन भ गेल, यानी कर्नाट वंश जे छै अहाँके अंत भ गेल। बहुत ही खूब। अगला प्रश्न, प्रश्न कहया कोन कर्नाट राजा नेपाल दिशा में भागी गेल छलाह? नरसिंह देव, गंगदेव, या फिर अहाँके हरसिंह देव, के छलाह वो? प्रश्न कहया कोन एहन कर्नाट राजा छलाह जे नेपाल दिशा के तरफ अहाँके भागी गेल छलाह? नरसिंह देव छलाह, गंगदेव छलाह, या फिर अहाँके हरिसिंह देव छलाह, के छलाह अहाँके? एकदम सही जवाब है ज्योति जी, पिंकी जी, महेश जी, एकदम अहाँ सब गोटे जी, एकदम सब गोटे एकदम सही जवाब आबि रहल अछि। जी श्वेता जी के हेतै? तऽ हरिसिंह देव, है ना। हरिसिंह देव जे छै अहाँके से कर्नाटक राजा छलथि जे कि अहाँके नेपाल में भागि गेला, है ना। बहुत ही बढ़िया सी होयत हरिसिंह देव, बहुत ही खूब। और हाँ अहाँ सबके बता दै छी जे सब केओ रिकॉर्डिंग देखबै के तो ओ सब जे छै जरूर अहाँ सब उत्तर कयल करब, हम सबके कमेंट देखै छी। और जे केओ हमर पेड बैच लेबऽ चाहै छी ओ जे छै हमरा साथ जुड़ि सकै छी। हम अहाँके जे नंबर अहाँके एहिठमा लिख दै छी, अहाँ सब नंबर पर जुड़ि जायब। नंबर अछि 95 82 90 83 07, 9582 90 83 07 लिखे दै छी अहाँके। अहाँके चलू अगिला पर लिख देब, एहिठमा लिख दै छी 95 82 90 95 2 90 83 07, 95 82 90 83 07, 9582 90 83 07 पर कॉल कऽ सकै छी जी। चलो अगला प्रश्न, अगला प्रश्न अछि कोन ग्रंथ नान्यदेव के शासन काल में लिखल गेल अछि? विद्यापति पदावली, रामचरितमानस, या फिर वर्ण रत्नाकर, की होयत? है ना। कोन ग्रंथ छल जे नान्यदेव के शासन काल में लिखल गेल छल? बिल्कुल सही अछि। की हेतै अहाँके जी? जी एकदम सही है। की हेतै अहाँके? वर्ण रत्नाकर जी। पिंकी जी, ज्योति जी, महेश जी, श्वेता जी, एकदम सबके सही जवाब अछि वर्ण रत्नाकर। वर्ण रत्नाकर जे छै अहाँके से नान्यदेव के शासन काल में लिखल गेल, यानी सी भऽ जायत। बहुत ही खूब। नंबर फिर से एक बार बता दी, सब नोट कऽ लिअ। 9 5 8 2 9 0 8 3 0 7, है ना। 9 5 8 2 9 0 8 3 0 7, बहुत बढ़िया। चलो अगला प्रश्न, नेपालक मल्ल वंश के केकर वंशक मानल जाइत अछि? हरसिंह देव के, अथी नरसिंह देव के, हरिसिंह देव के, या फिर गंगदेव के, केकर मानल जाय? नेपालक मल्ल वंश जे छै केकर वंशक मानल जाइत अछि? नरसिंह देव के, हरिसिंह देव के, या फिर अहाँके गंगदेव के? कोन वंश के? कोन वंश के? जी बिल्कुल एकदम सही जवाब है जी, बिल्कुल जी, एकदम सबके सबके में सही है, 100% सही उत्तर अछि। हर कोन के? हरसिंह देव के, बी होयत, 100% उत्तर सही है में। बहुत ही खूब, सबके सही जवाब। अगिला प्रश्न अछि, कोन कर्नाट राजा अपन राजधानी दरभंगा स्थानांतरित केने छलाह? नान्यदेव, गंगदेव, नरसिंह देव, के केने छलाह? कोन कर्नाट राजा अपन राजधानी दरभंगा स्थानांतरित केने छलाह? के केने छलाह? जी ज्योति जी एकदम सही है, बाकी उत्तर गलत छनि। गंगदेव जी, श्वेता जी, पिंकी महेश की बात अहाँके गंगदेव बी भऽ जायत, गंगदेव। बहुत बढ़िया। अगला प्रश्न, प्रश्न कहैया कोन अभिलेखक अनुसार नान्यदेव के सेना राजाक संग युद्ध में हराओल गेल छल? देवपारा अभिलेख के अनुसार, बेरी घाटी अभिलेख के अनुसार, या फिर अहाँके मल्ल अभिलेख के अनुसार? कोन अभिलेख के अनुसार, यानी कोन अभिलेख के अनुसार जे छै नान्यदेव के सेना जे छै राजाक संग युद्ध में हराओल गेल छल? अहाँके देवपारा अभिलेख के, बेरी घाटी अभिलेख, या फिर अहाँके मल्ल घाट अभिलेख? की होयत अहाँके? जी बिल्कुल एकदम गलत उत्तर आबि रहल अछि। उत्तर एकर सही है अहाँके देवपारा, देवपारा अभिलेख। देवपारा अभिलेख के अनुसार जे छै नान्यदेव के सेना जे छै राजा संग युद्ध में पराजित भेल छल। देवपारा अभिलेख में अहाँके वर्णन एकर ए होयत, ए देवपारा होयत, देवपारा, ध्यान राखब। ओना पीडीएफ अहाँ सबके हम दऽ देब, ठीक ना? पीडीएफ हम जे छै से ग्रुप में डालि देब, तऽ अहाँ सब रिविजन जरूर कयल करब। पीडीएफ हम ग्रुप में डालि देबी। आ फिर ग्रुप में की एहिठाम से अहाँ सब डाउनलोडो कऽ सकै छी अहाँ सब, तऽ डाउनलोड अहाँ सब कऽ लेल करब। अहाँ सब पीडीएफ जे छै ऑटोमेटिक अहाँके जे छै ऐप पर अहाँके डाउनलोड भऽ जाइ छै, अहाँके सेव भऽ जाइ छै। अहाँ सब एकर डाउनलोड कऽ लेल करब आ रिविजन कयल करब। अहाँ सब जे भी पढ़ाबै छी अहाँ सबके ने ऑटोमेटिक अहाँके एहिठमा जे छै ने सेव भऽ जाइ छै, ठीक छै ने? ऐप पर, तऽ ऐप पर सेव भऽ जाइ छै, तऽ ओकरा अहाँ सब डाउनलोड कऽ लेल करब। हँ, जे यूट्यूब पर जे एखन देखथिन हुनका सबके जे छै अहाँके नहि भेटतनि, हुनका सबके लेल ई व्यवस्था नहि छनि, सुविधा नहि छनि, हुनका सबके पेड बैच हमरा लेबऽ पड़तनि। और पेड बैच लेबे लेल जे छै हमरा से कंसल्ट करऽ पड़तनि। आ नंबर दयो देलियनि, फेर एक बेर बता दै छियनि। नंबर छै अहाँके 95 9582 90 83 07 00, है ना? चलू प्रश्न की अछि, कोन कर्नाट राजा अपन समय में राजस्व संकलन प्रणाली में सुधार केने छलाह? गंगदेव, नरसिंह देव, शक्ति सिंह देव, के केने छलाह? कोन कर्नाट राजा अपन समय में राजस्व संकलन प्रणाली में सुधार केने छलाह? गंगदेव, नरसिंह देव, शक्ति सिंह देव, के केने छलाह? सबके उत्तर गलती अछि, सब आदमी उत्तर गलत आबि रहल अछि। सबके गलत उत्तर आबि रहल अछि। अहाँके गंगदेव एकटा एहन अहाँके कर्नाट वंश के शासक छलाह जे जे छै हुनकर समय में अहाँके राजस्व संकलन प्रणाली में सुधार भेल छल। जी आरती जी बहुत खूब, आरती जी के उत्तर सही छनि, श्वेता जी के उत्तर सही छनि, पिंकी कुमारी के उत्तर सही छनि, बहुत ही बढ़िया से उत्तर एकदम एकदम सही जवाब अछि। के छल अहाँके? तऽ गंगदेव अहाँके कर्नाट वंश के एहन राजा छलाह जे अपन समय में अहाँके राजस्व प्रणाली में जे छै अहाँके काफी सुधार कयने छलाह। एकदम सही जवाब की होयत अहाँके? गंगदेव, ये भऽ जायत। बहुत खूब। अगला प्रश्न, प्रश्न कहैया कोन कर्नाट राजा मणिपुर एवं गोरखपुर धरि अपन क्षेत्र विस्तारित कयने छलाह? नान्यदेव कयने छलाह, गंगदेव कयने छलाह, या फिर अहाँके हरिसिंह देव कयने छलाह? देखियौ, तीनू कर्नाटे वंश के शासक छलथि है, लेकिन कोन एहन राजा छलथि है जे बात करी अहाँके पूर्वोत्तर में तऽ मणिपुर, तऽ वएह ठाम यदि बात करी पश्चिम में तऽ अहाँके गोरखपुर उत्तर प्रदेश तक अहाँके जे अपन एरिया के यानी अपन साम्राज्य के की विस्तार कयने छलाह? के छलाह? नान्यदेव छलथि है, गंगदेव छलथि है, या फिर हरिसिंह देव छलथि है? के ओहन महान राजा छलथि है? के छलथि है? नहीं यो महेश जी, ज्योति जी, नहीं सही अछि, नहीं सही भेल जी। आरती जी की बात है आरती जी, वाह, आप देरी एकदम परचम लहरा देलखिन, बहुत ही खूब। आरती जी, पिंकी कुमारी, श्वेता जी एकदम बहुत बढ़िया। के तरह के गंगदेव है तो गंगदेव बी होयत, बी गंगदेव बी, बहुत खूब, बहुत बढ़िया। चलो अगला प्रश्न, अगला प्रश्न कहैया कोन कर्नाट राजा अपन नाम से एकटा नाट्य शास्त्र पर टीका लिखने छलाह? नान्यदेव, गंगदेव, या फिर आके नरसिंह देव? के छलाह ओ? यानी कोन कर्नाट राजा छलाह जे अपन नाम से एकटा नाट्य शास्त्र पर टीका लिखने छलाह? नान्यदेव छलाह, गंगदेव छलाह, या फिर नरसिंह देव छलाह? के छलाह ओ? के छल? तऽ नान्यदेव छलखिन ने। नान्यदेव एक एहन अहाँके राजा छलथि है जे अहाँके नाट्य शास्त्र पर ओ अपन एकटा ग्रंथ लिखने छलथि, अहाँके रचना कयने छलथि। जी बिल्कुल जी महेश जी, श्वेता जी बहुत ही बढ़िया, नान्यदेव है उत्तर एकर। शिक्षित छलथि ओ, ये है ना, बहुत ही खूब, एकदम सही जवाब। अगला प्रश्न, कोन राजाक शासन काल में मिथिला में कुलीन प्रथा है ना, जकरा कुलीनवाद भी कहै छियै, लागू भेल छल? गंगदेव के शासन काल में, हरिसिंह देव के शासन काल सँ, या फिर शक्ति सिंह देव के शासन काल सँ? किनका शासन काल सँ? जी बिल्कुल महेश जी, बहुत बढ़िया, बहुत खूब, एकदम सही जवाब। यानी हरिसिंह देव के शासन काल से जे अहाँके जे छै मिथिला में कुलीन प्रथा के लागू भेल छल। जी आरती जी बहुत बढ़िया, श्वेता जी, पिंकी कुमारी एकदम सही जवाब अछि। की होत अहाँके? तऽ हरिसिंह देव, बहुत ही खूब, बी होयत, B is the right answer, बहुत खूब। अगला प्रश्न, प्रश्न कहैया कोन कर्नाट राजा अपन समय में नेपाल से नेपाल में प्रभुत्व स्थापित कयने छलाह? गंगदेव, हरिसिंह देव, या अहाँके नानीदेव? के छलथि ओ? प्रश्न कहैया कोन कर्नाट राजा छलाह जे अपन समय में नेपाल में प्रभुत्व स्थापित कयने छलाह? गंगदेव, हरिसिंह देव, या फिर अहाँके नानीदेव? के छलथि ओ? कोटा सही नहीं अछि, सबके उत्तर गलती भऽ गेलै बेर। अहाँके नान्यदेव छलथि है। जी बिल्कुल पिंकी रॉय जी, की बात अछि, बहुत ही खूब। जी श्वेता जी, अहाँके नान्यदेव अहाँके एहन कर्नाट राजा छलथि है जे अपन समय में नेपाल में एकटा प्रभुत्व स्थापित केने छलथि, यानी वएह तऽ साम्राज्य के स्थापना केने छथिन ना। नान्यदेव ही तऽ कर्नाट वंश के स्थापना केने छलाह, तऽ सबसे पहिले तऽ हुनके नाम एतनि, ओहिके बाद किनको नाम एतनि, तऽ सबसे पहिल नाम किनकर एतनि? तऽ नान्यदेव के, नान्यदेव सी। चलो अगला प्रश्न, प्रश्न कहैया कोन राजा मिथिलेश्वर के उपाधि ग्रहण केने छलाह? नान्यदेव, नरसिंह देव, हरिसिंह देव? के छलथि ओ? के एहन कर्नाट वंश के राजा छलाह जे मिथिलेश्वर के उपाधि के ग्रहण केने छलाह? के छलाह ओ? बहुत बढ़िया प्रश्न है ई, बहुत बढ़िया प्रश्न आ बहुत ही महत्वपूर्ण अछि। एहि महेश जी उत्तर गलती भऽ गेलनि। पिंकी जी के सेहो गलती छनि, आरती जी के सेहो गलती भऽ गेलनि, सबके उत्तर एकदम गलती आबि रहल अछि। श्वेता जी के सेहो उत्तर गलती भऽ गेलनि। जी आरती जी बिल्कुल, जी आरती जी एकदम। किया तऽ अहाँके नान्यदेव केहन अहाँके शासक छलथि जे मिथिलेश्वर के उपाधि धारण केने छलथि। जी श्वेता जी है ना, ये होयत बिल्कुल, ये इधर राइट आंसर, बहुत ही बढ़िया, ये होयत इधर करेक्ट आंसर। अगला प्रश्न, कर्नाट वंश के समय में मिथिला में ब्राह्मण लोकनिक प्रमुखता किनके शासन में बढ़ल? नरसिंह देव के, हरि सिंह देव के या के गंगदेव के? किनकर? प्रश्न का या कर्नाट वंश के समय में मिथिला में ब्राह्मण लोकनिक प्रमुखता जे के किनकर शासन में बढ़ल है ना? नरसिंह देव, हरि सिंह देव या के गंगदेव? की होयत? जे पिंकी रॉय जी के उत्तर सही छनि, बाकी सबके गलत छनि। किया तऽ हरि सिंह देव, किया तऽ तऽ हरि सिंह देव बी होयत, B the right answer, Hari Singh Dev. जी श्वेता जी एकदम सही जवाब बी होयत, है ना। चलू आइ अपना सबके प्रश्न के लिए बता दै छी जे केओ जे छै अहाँके हमर क्लास लेबऽ चाहै छी तऽ 95 82 90 83 0 7 पर कॉल कऽ के जे छै पेड क्लास लऽ सकै छी। फीस मात्र अहाँके 1500 रुपया, जाहिमे कंप्लीट मैथिली जीके जीएस करायल जाय प्लस क्वेश्चन के साथ में, है ना। आर एकर जे पीडीएफ जे छै सबके ऑटोमेटिक भेट जाइए। अहूँ सब पीडीएफ डाउनलोड करऽ चाहै छी ना तऽ या रिकॉर्डिंग देखऽ चाहै छी, जे केओ क्लास में नहि आबि पाबै छी से सब ऑटोमेटिक रिकॉर्डिंग पर जो रिकॉर्डिंग भेट जायत, आ साथ ही साथ अहाँके जे छै अहाँके से पीडीएफ अहाँ सबके सेहो अहाँ सब सेहो डाउनलोड कऽ लेल करू, ठीक छै। चलू फेर जे छै मिलै छी अहाँ सबसे, अहाँ सबके साथ परसू सोम दिन, है ना। सोम दिन अहाँ सबके साथ आबै छी एक अपन सिस्टम से चलै के, सोम मंगल बुध मैथिली बृहस्पति शुक्र शनि जीके जीएस, है ना। तो चलो फिर मिले छी सोम दिन रात्रि के 9 बजे, बस अपन चैनल पर, है ना। इंडिया जे यूट्यूब पर छी रैंकर्स विद्या मंदिर, और जे अहाँ के अपन नेटवर्क छी से ऐप पर, ठीक छै। चलू मिले छी। Thank you so much, thank you everyone, good night. ये शुभरात्रि, शुभरात्रि।